हाँ हेलो बौआ कतऽ पहुँचली हे? हाँ बाबू, गोर लगै छियऽ। अखन लहेरियासराय स्टेशन उतरलियै हन आ बस एतऽसँ चलि देलियै हन। अखने तुरन्ते ट्रेनसँ उतरलियै हन हम। दै छियौ तोरा कनिया के। छोटकी ये, ये बड़की। आँय? छोटकी कहाँ छै? अरे बाबूजी, बाथरूम में छै। की भेलन से? बौआ फोन केने छै। दीपक बौआ? हाँ हाँ हाँ। लाथू ना, हम या, बतिया लै बतिया छियै। हेलो दीपक बौआ, हम बजै छी अहाँके भौजाइ यौ। हैप्पी होली भौजी। आबि रहल छी घर, ताहिके बाद अहाँके हम देखे आयब। एहि बेर फेरो रंगसँ लसेरब अहाँके। आ कहलहुँ, हमर कनिया कहाँ छै ये? अहाँके कनिया बाथरूम में निकास बारी करैया। रुकू, हैया घंटा पुरवाली। की भेलिए दीदी? ये भत्तार के फोन आयल ये, आ रहल ये होली में। भत्तार मेरा होली में धोखा दिया है, लेकिन अहाँके से तऽ मौका दैया, आ रहल ये। हाँ हेलो। हाँ हेलो, केहन छियै? केहन रहबै, जखन से जे सुनलियै जे अहाँ आबै छियै तऽ देहमे तऽ जाने नहि बुझाइ, मन करी कखन चलि अयतियै अहाँ। कहलहुँ तऽ जोगिंदर के भेजू ने कनि मोटरसाइकिल लऽ कऽ। अच्छा ठीक छै, हम जोगिंदर के भेजै छी। ये दीदी ये, आइ जोगिंदर घर पर नहि हेता? किया, ओकरा से कोन काज पड़ि गेल से? हिनकर दियोर कहलकै एखन का मोटरसाइकिल लेके अयती के स्टेशन पर से लेके चलि अयती। हैयै जोगिंदर भोरे चला छै 5 बजे दूध लऽ कऽ बाजार, उ घर पर नहीं होता है। कहियो ना घर वाला के बिहार स्टेशन के बगल में कते टेम्पू रिक्शा सब लागल रहे छै, पकड़ के चल एतै। छै बहिन, कहै छियै ये, सुनू ना, जोगिंदर घर पर नहीं छै, छै दूध लऽ कऽ बाजार चलि गेल छै। एना करू ना, कोनो ऑटो रिक्शा पकड़ के अहाँ चलि आबू ना घरे। अच्छा ठीक छै, तऽ हम ऑटो पकड़ के आबि रहल छी। बढ़िया से चिकन से खाना पीना बना के रखब। ये दीदी ये, ये देखियौ ने, अहाँके दियोर कहै छथिन कि खूब नीक से खाना पीना बनाबै ला। अच्छा। देखियौ तऽ हम एते पहिर ओढ़ि कऽ जइयै खाना पीना बनाबै ला। मोबाइल लाउ तऽ। आया बौआ, किया रास्ता पेरा में अहाँ नहीं खोलिए से? अरे ट्रेन में तो रंग बिरंग के चीज मिलत रहे है, खाना नहीं छलिए से? बुझियौ तऽ बेचारी पहिर ओढ़ के तैयार भेल है कि हमर बर आबै छथि, बर आबै छथि, आ से पहिरल ओढ़ल में जते चूल्हा लग में बैठे ला। आय, रास्ता में खाना पीना नहीं मिलल? अरे रास्ता पेरा में तो बहुते किछु खेलिए, लेकिन घर के खाना के बात बाते किछु और छै। ताहि दुआरे भात दालि तरकारी पापड़ चरौरी बढ़िया से बना के रखब। आ, ठीक छै, दै छी कनिया के। लिया, हैया फोन लिया। से कहैया भात दालि तरुआ पापड़ सब बना के रखेला। भात बना के रखे बता रवैया। अहाँ तो खाली हमेशा खिसियाबते रहै छी। कहलहुँ यौ, कते देर में एबै अहाँ? 10 मिनट में पहुंच जायब। बढ़िया से हम बना के राखू और ताहि के बाद एबै तऽ खेबै बढ़िया से। सही बात कहलियै ये, ये दीदी, ये दीदी, सब कोई होली में साथे रहबै। चक्कर लागल मैं के my से फोन पर या। हेलो। अब जा रहल छी ऑटो पकड़ै लए। ऑटो पकड़बै और बस घर पहुंचब। ठीक है ठीक है, आबू आबू जल्दी। कहलिए दीदी, कथी ला अपना घरे खाना पीना बनैथिन? चलथिन ना, हमरे घरे खाना पीना बना लेथिन आ भैयो एथिन देखते खा पी लेथिन। अच्छा किया किया आन दिन तऽ पुछबो ने हमरा करे छलो हन कि हाँ ये दीदी, देखियो तीमन तरकारी बनेने छलियै, एक कटोरी खा लिअ। आय कहियो कुछो दै नहि छलो हन, और आइ जे सिया अबैया तऽ एको ठे खाना बनाउ ग नहीं ये ये नहीं। दीदी, आन दिन के बाद दोसर छलै, आइ के बाद दोसर। आइ हिनकर दियोर आबै छै, दुनू दियादनी बैठ कऽ खूब नीक से खाना पीना बनबै, सब एके साथे खबै पीबै, कते नीक लगतै। वएह तऽ बात छै, आइ दियोर एबै तऽ दियादनी के साथे नहि रहतै तऽ बीच में कबाब में हड्डी किया बनो हम जाइया। आइ दियोर खखुआइले अबै छै तऽ हमर दियादनी खखुआइले होतै, दुनू प्राणी रहतै केबार में किल्ली लगा कऽ के बीच में हम की करऽ जाइए? अरे ओकरो समय होइ छै, हमेशा नहि घुसियाल रहै छै। से तऽ देखब देखब। से आन दिन तऽ एबो करै छलहुँ ने हमरा अंगना घुमिते टहलते, आब देखै छी साँझ अयला के बाद हमरा अंगना में कए बेर अबै छियै। अरे चलथिन ना, चलथिन साली दीदी। अरे अबै सुनू, छथिन। अरे सुनू ना। हे भगवान, आइ तऽ ऑटो सब नहि छै कोनो। ये है टोटो, टोटो है। ऑटो सब नहि छै की? ऑटो तो नीचा मिले। इम्हर मिलतै ऑटो? हाँ, चट्टी से। अच्छा। सब बंद कर देंगे, एगो नहीं चलने देंगे। जो बोलेगा से गोली मार देंगे। राम धनी राम धनी कोना कोनी राम धनी। आय हो, होली अखन एलै ने, अखन तऽ से मतंग छ, की बात छै हौ? ए होली नहीं एलिया, ए फगुआ महीना चढ़लै, ओहिया से होली शुरू भऽ गेलै। हौ, ई खा के जे रास्ता पर आबि के सारा रा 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 केने छहक आय? आ कोई गाड़ी वाला एता चढ़ा देता देह पर, हाँ, त टींगा बिदर फुलबरिया चल जेबा, सराना करते रह जेबा। ए, किसके बाप का हिम्मत है, किसी के बाप का रोड है? ए, फगुआ है, जहाँ मन होगा हम सब मन होगा यहाँ। आई बाबा यहाँ से ए खेलैया होली। ए, ए, गाड़ी आबो रे, गाड़ी आबो। आई रो ऊपर या कहीं के नहीं हटै के त ई चारि चक्का वाला सोझे चढ़ा दैतो देह पर, चढ़ाइए दैतो। छत्तीस फगुआ फाटक मनाइते रह जैतो। काका काका चल रंग ला। आई रो हाय, आई थोड़े होली है जे तू हमरा रंग लगबै छ। हाय, जहिया होली है रहते तहिया आइया रंग रंग लगबै ले, अखन नहि रंग लगाबा हमरा। के बा तोरा लेल जे होली है त हमरा लेल देखे, हम आइए से होली मनेबो। आइ हो, ई ब्लाउज पहिरने छाखो जाति पर पसारल गेलै ताहि ठाम से लऽ लेलियै अब पहिर लेलियै। अच्छा अंगना अंगना। नहीं तू बेस दारू छै। अरे दारू रास्ता पेरा में ओने तो बिहार में दारू बंद छै, पुलिस वाला देखता सोजा हाथ करी लगा जाइए फाड़ देबै पुलिस वाला, पुलिस वाला तोरा फाड़ देता से हो से नहि होतै। आहि रे बा, आहि रे ए खेलैया होली। हवा परान दऽ देलकै, ओ परान दऽ खेलैया भऽ होली। गेलै। ए खेलैया होली। फागुना बुढ़ाबा देवरा लागे, भैरा फागुना, ओ भैरा फागुना बुढ़ाबा देवरा लागे, भैरा फागुना, भैरा फागुना बुढ़ाबा देवरा लागे, भैरा फागुन। ई है कालू बड़कालू आलू रे आलू, कालू बड़कालू आलू रे आलू। अब पेट में का बउआ बोले बाबू रे बाबू, बोला हाय रे हौ हाय रे हौ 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 सरारा ला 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 सरारा ला ला। दारू तारू पीने छ, घर छोड़ दै छ तोरा। घर छोड़ दे ना। हाँ चला चला तोरा ए खेलैया होली। रास्ता पर नहीं लोक ए खेलैया होली। तोरा जते होली खेले के हा काका, हाँ। अता बैस के खेला, है ना? अता बैस के खेला। आ रास्ता पर जा चा होली खेले ला गाड़ी घोड़ा ये ता पीच देता, हाँ, त कतो भौंका रहबो, तो बे हार पाजर तोड़ देता, सोझे चल जावा टिंगा बिजोर फूल। सुन ना बैस। हम नहीं बैसब, हमरा बैस। हमरा अपने कनिया फोन केने चल, हम घर जाइ छी। अति एहन छै, हमरा कनिया फोन केने छलै। कथी? एहि दुआरे फोन केने छलै कि हमर छोटका भाई दीपक नहि हौ, हाँ। से आबि रहल छै बाहर से। दीपका आबै छै? हँ हँ हँ, एहि दुआरे हम जाइ छियै। ओ तऽ गेल छै। कहिया आबै छौ? कहिया आबै छौ? आइए आबै छै। ऐ तऽ ओकरा कहिया हमरा से भेंट करतौ। ऐ कमा के एतौ साला के कहबै, राख, एकटा बड़का फूल ला आ दुनू अरे आदमी हाँ, तू मांगि लिअ हमरा छोटका भाई से। हाँ, मांगि लेबौ। हाँ मांगि लिअ, हम जाइ छियै, जाइ छियै, हाँ, तऽ काल्हि जाइ पी छियै। ले रे, काल्हि पी ले। ओ, नहि पियब, हम जाइ छी। ओ खेलैया होली, ओ खेलैया होली, ओ खेलैया होली, ओ खेलैया होली। फागुना में, फागुना में बुढ़ावा देवरा लागे, फागुना में। अगुआ के लई बहार, मर्दा बाहर से फरार। आय हाय हाय आय हाय हाय। दीदी, ललका ब्लाउज सियला देन छलियन हन, से देथ न चाचे, ललका साड़ी ललका ब्लाउज सब पहिरबे, हमरा घर वाला के न बड़ा पसंद रेड कलर। ये छोटकी दिहादनी, अहाँ के ब्लाउज तऽ सिया गेल। हाँ। आ देखियौ न, सी के काज बटम तुरपै कऽ कऽ हम ढाक पर रखलियै आ तखन से ब्लाउज मिलबे नहि करै छै। खोजते खोजते हम परेशान छी। बाकी सबके ब्लाउज छै आ लेकिन अहाँ वाला ब्लाउजे नहि मिलै छै, ललका वाला। ये दीदी केहन बात करै छथिन आय। हम तऽ कहलियै कि अयथिन तऽ बढ़िआँ से लाल लाल सब कुछ पहिर के तैयारी रहबै। अब तऽ हमरा इहे साड़ी पहिर के रहे के पड़तै, तऽ देखी ने खोज के कथी। अच्छा दियादनी, ठीक छै, हम खोजै छी, मिलतै ने तऽ अहाँके दऽ जायब हम, ठीक छै? ठीक छै दीदी। जाउ। भाईजी एलखिन तऽ चलै छी दीदी के। जाउ। बोले छोटकी किस लिए आई थी? अरे ब्लाउज छलै सियला देने हमरा, उ साड़ी पका सेट छलै बेचारी के ललका ब्लाउज, आ सी के हम ढाट पर में रखलियै और ओतऽ से ब्लाउज जे गायब है, मिलबे नहि करे है, मिलबे नहि करे, बड़ खोजै छी, परेशान छी हम। अपना टाट पर से ब्लाउज गायब भऽ गेलै? अरे हाँ, ललका छलै वोलमेट वाला, बड़ सुंदर ब्लाउज, बॉर्डर सब लगा के सी देने छलियै यो। ललका ब्लाउज भऽ गेलै। हाँ। तऽ हम कतौ देखलियै हन। हाँ, याद आबि गेलियै। की? ये ई ललका ब्लाउज वॉलमेट वाला हाँ। उ घंटी तक नहीं है ओकरा देखलिए पहिरने। My गे my, ओ बुढ़वा ब्लाउज छलै पहिरने? हाँ, काल के ककरो टाट पर से हम उतारि लेलिए। एकर मतलब है टाट पर से यहाँ उतार के लगले बुढ़वे ब्लाउज। बुझियो बुझियो हे भगवान, बुढ़वा से जाकर हमरा छीन के ब्लाउज ले लो, छोटकी के साड़ी पर का सेम से ब्लाउज। आ उ पहिर के आ देखलिए पी खा के एकदम रोड पर उ फगुआ खेले, हाँ, होली खेले। गे दाइ, ओकरा हम गे दाइ। पकड़ के ओकरा घर तक पहुंचेलहुं हन। हाँ, ये दोसर कटार पर से ब्लाउज उतार के पेड़ के होली खेले छे बुढ़वा बुढ़ौरा, बुढ़ारी में से ठा गेले की? अच्छा ये सब छोड़ो, बोले कि काहे फोन किए थे, काहे फोन करके बुलाए हैं हमको? बजेबी नहीं तो की करबै? सब दिन के अहाँ बुड़बक के बुड़बक रहि गेलै, कनिको कहियो दिमाग अहाँ लगाइए नहि सकै छी। कहला भैयारी आ रहल यऽ। भैयारी आ रहा है तो आने दो ना तो। आँय? भैयारी के आ रहा है माय तो आने दो। अहाँ तऽ एना बजै जेना कि अहाँके कोनो मतलबे नहि। अबै है भैयारी तऽ ओतऽ रहबै ने, आँय? देखबै ने की केना एलै, की कमा कऽ एलै, कते लऽ कऽ एलै, आ की अहाँ लऽ लेलक, की हमरा लऽ लेलकै, से सब देखबै ने ओतऽ रहबै तऽ। अरे देखो वो अब क्या कमाते हैं, क्या लेके हमको आएगा, उसमें हमको क्या जरूरी है वहां पे जाके देखने की? हाँ? अरे वो अब दोनों गोटा अलग अलग हो गए हैं, वो भी पुरना घेरारी पर आता है, हम अब अपने लोग आ गए हैं नवका घेरारी पे। हाँ? तो अब वो जो करता है करने दो ना, तो उसमें हम क्या करेंगे जाके? हे भगवान, आइयो सब दिन जे कमा कमा के अहाँ घर द्वार सम्हार ली, सबके सम्हार लिए तो बड़ चिकन, आ आब जे ओ कमाई खटा लगले तो की ओकरा कमाई पर अपना सबके हक नहीं? आँय? हक नहीं अपना सबके? अरे तुम्हारे कहने का मतलब क्या है, क्या है कहने का मतलब? हमर कह के मतलब यहाँ से सब दिन से कमा खटा के सब कुछ तो अहाँ के लिए, ओकरो पोसलिए पाललिए, बियाह दान के लिए बड़ सुंदर बड़ बढ़िया खर्चा बर्चा सब दिन कर जाय गेलिए। आँय? आ आब जे जाके उ कमाई खटाई छै तऽ कमाई खटाई तऽ ओहि सब अपना सबके अधिकार नहि, तऽ ओ तऽ सामने में जे रहबै तब ना कुछो देत लेत पूछत पाछत। तो ठीक है, तुम कहती हो तो दोनों आदमी चलो भेंट कर लेते हैं, छोटका भाई के देख लेते हैं क्या लेके अपने लोग के लिए आए हैं। तरुआ तारा तारे मन गुदगुदाता रे, ना जाने काहे आज घबराता रे। तरुआ तारा तारे मन गुदगुदाता रे, ना जाने काहे आज घबराता रे। खेताइ गेताइ आइ हमर सैया जी आबै छथिन, खूब नीक से भात बनेलियै, दालि बनेलियै, सब्जी बनेलियै आ पापड़ चरौरी छानि देलियै, तरुआ छानि रहल छी। अयथिन तऽ फटाफट निकालि कऽ हुनका खिया देबै। कनिया छियै। ए बाबूजी एलखिन? आब थाकि गेलहुँ हन, पैरे चलू से। थाकि गेलखिन बाबूजी? तऽ थाकि नहि जेबै, गाँव घर वाला मे नहि मिललै तऽ चौक पर गेल छलियै तऽ ओ देखियौ। देखी अतने प्याज लेलखिन हँ? आँ? तऽ की करबै, घटि गेल तऽ फेर आनि दे प्याज, ओहि लए की बात छै। अरे होली के दिन छै, खस्सी के मांस होतै, आँ? तखन का ढेर के प्याज ने ले लेथिन, आँ? एतना लेलखिन हँ। आ बेसन? हँ, ई बेसन यऽ। बढ़िया कहलखिन जे ले लेलखिन, कचरी उचरी बनतै क। जे बना सकै छी एकरा, ई मैदा यऽ। मैदा एतने लेलखिन, एतने हँ। पुआ बनतै, आँ? एते के तऽ कम बनतै, बनेबै एहिमे इएह चीज नहि ने पड़तै, नारियल तारियल सोड़ा सब से पड़ै छै। आदमी सब आबै छै होली के दिन में खाय पिए वाला सब, आ हिनकर बेटा आबै छै, ओकरा कई गो दोस्त महीस होतै, आँ? तऽ एतने में भतै, दुइयो गो के चारि गो कतऽ खेतै ने, आँ? आरो कथी सब लेलखिन? हैया लिअ। एहिमे चीनी चीनी यऽ, लेलखिन? हँ। बढ़िया कहलखिन, आ चिनियो कनिके लेलखिन बाबूजी, आ एतने पुआ में पड़तै, केन एक रत्ती लेलखिन तऽ हँ? फेर आनि देबै, इएह कुछ तऽ नहि खिला लेलखिन, हैया करा तेल लिअ। तेल? हँ। कते लेलखिन? एके गो पाउच लेलखिन? एगो पाउच हँ। लेलहुँ हँ। नारियल आ छोहरा यऽ। दूगो नारियल छोड़ा के पैकेट ले लेते, 2 किलो तेल ले लेते, तऽ एतने ले कहलखिन तऽ माउसे में पड़ि जेतै पूरा तेल। बौआ नहि एलै हन? कहाँ एलखिन हँ, अभी तक नहीं एलखिन हँ। अरे कहाँ रहेंगे, आ गए हम भी। अरे बाप रे बाप, शर्मा को आबि भगले। गेली बौआ। ए बाबू गोर लगे छियो। नीके रह बौआ, नीके रह, ए, नीके हे, रह। हे, हे, हे। कोनो चीज के दिक्कत नहि ने भेल? अरे दिक्कत की नहि पूछो, बहुत दिक्कत भेलै। बिहार में तऽ कोनो भी ट्रेन अबै छै हाँ। तऽ को बड़ा से बड़ा एक्सप्रेस के तो पैसेंजर बना दै छै। रिजर्वेशन बोगी में छलिए हन आ ओहि में जे छै से जनरल आदमी सब तते घुसल, तते भीड़ जे पूछो नहीं। अरे ओ सब्जी वाली सब छिटा लऽ कऽ रिजर्वेशन बोगी में भरल। देखक, देखक। समस्तीपुर में आबि कऽ धऽ कऽ कोचि देलकै, हाया घाट मोक्तापुर सब में खाली तरकारी वाली सब भरि गेलै। तब तऽ बड बौआ परेशानी भेल हेतै बड़ा बौआ। परेशानी के बुझेबे नहि कयल जे रिजर्वेशन डब्बा में छी, बुझायल जे जनरल में छी। के माय, के माय, केना हुनका से बचबै, हमरा तऽ बड़ी खसि कऽ लाज लगैया। बुझहक एते दिन के बाद एलिए हन, अहाँ अइतू कम से कम हालो समाचार पूछतू। अहाँ तऽ छिटकि कऽ एना भऽ गेलियै जेना बुझाइ छै कि भैंसुर एलै हन भाबो के बिदागरी करबै ले। कहली से जाथिन ना बाबूजी हे अथा पर, कथी कहथिन, हमरा लाज लगैया। सही बात, अभी तो बहुत रात बाकी है, बहुत बात बाकी है। पानी लेके आओ। गेदा गेदा, खाली पेट पानी केना पीथिन? एना करै छै, खाने पीना खिया दै छियै। कहलहुँ कि हाथ मुँह धो लिअ, आ खाने लगा दै छियै। मोबाइल तोबाइल राख ने, खाने खा ले ने, हरदम मोबाइले में आब लागल एलियै रहै छै। तुरंते खाना खा लियै। की हेतै, थाकल थुकल अच्छा अच्छा, ओ सब बाद में बात खा छै। पी के आराम कऽ ले किछु। कहलियै बाबू। हाँ बौआ। जे तोरा ले हम किछु फल सब लऽ लेलियै, एते बाजार में लेलियै हन, और मिठाई के डब्बा जे छै उ सुखल छै, कनि टाइट छै, तऽ तोरा तऽ नहि हेतऽ खायल। नहि, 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 जे नहि। ओतऽ से आनलियै हन से एहिमे छै। अच्छा, अच्छा, बढ़िआँ सूखा छै। वाला। आ ई संतोला तऽ हेतऽ। ई तऽ हम गलगला के तऽ खा जेबै। संतोला छ, केरा सब छै, ई सब खा लिहऽ। बौआ, तू जते मानै छै तते हमरा ई बड़का बेटा कहाँ मानैया। अच्छा छोड़, अच्छा जा। हाँ कहलियै। बथानिया पर हम राखि दै छी झोरा अच्छा मे। जा जा जा, राखि आबऽ। आ तो नहि रखबै बथानिया पर, अपना जतऽ रहै छी से। अच्छा अच्छा ठीक। अगना मे हम राखब तऽ मौगी खाइए जायत, आ बथानी पर अखन चोरा के तोब खायब अपने। छोटका बेटा कते मानदान करैया, आ बड़का तऽ किछो ने हमरा पूछे। हाँ, किया नहीं बड़के के बुराई करथिन न हरदम? बड़का आइ तक कुछो देलकै हन से नहीं, तऽ सबटा छोटके छोटकी सब दिन केलकै नहीं। आँय, कोनो जे हमरा खिएतै पिएतै बढ़िया जेतै। हाँ। तकर नाम जपबै कि नहि जपबै? तऽ हमरा लग में अइथिन कहियो, लोल के हम छोलनी थी कऽ कऽ दौड़ी देबी। अरे क्या बात करने लगे हो? तुरंते पिलक गेलै हन जखन ते छोटका बेटा के नाम लेलियै, दुनू प्राणी के लहर मारलै हन। सबटा खाना सेरा गेलै। आलू खा लिया। कितना खाना बना ली हो? कहाँ कुछो बनेलियै, धर पर धर पर जे पलियै से हाली हाली बना लेलियै। कहलियै लेकिन एक बात कहें, देखो ट्रेन सफर में तुम कितना भी कुछ खा लो, लेकिन जो घर का खाना है ना, उसका परतर कभी भी बाहर नहीं करता है। ट्रेन में बहुत चीज खरीद के खाए, लेकिन संतुष्टि नहीं मिला। नहीं करू, जल्दी से नहीं खाओ, देखियो की हन टेस्ट। लेकिन एगो बात कहो, बाप रे बाप, बड़ा स्मार्ट लगै छी। अहाँ बहुत सुंदर लगै छी। आय एते दिन पर जइलियै तऽ मन खोले देखते रहती अहाँके। अच्छा पूछू नहीं, केना केना प्रदेश में समय काटलहुँ से हमही जनै छी। एहि होली के कहिया से इंतजार करै छलहुँ जे फागुन एतै और होली में छुट्टी लऽ कऽ घर जायब। बहुते के तऽ छुट्टियो नहि देलकै। तेहन तेहन मशीन नहि आबि गेलै हन बाहर प्रदेश सबमे कि आब बुझियौ जे आब राखै कहाँ छै आदमी के। जे पहिले से रहि रहल छै फैक्ट्री सबमे, ओकरो सबके निकालने जाइ छै। तब केना की होतै आब? अरे 50-50 आदमी के काज एगो मशीने कऽ दै छै, तऽ आब लोक के कले रखतै? की यौ दीपक बउआ, यहाँ दिन आ यहाँ रात, माय गे माय। गोर लगते हैं भौजी। दूर जाओ, कहिया हम करै छली से गोर कहै छी अहाँ। भाईजी गोर लगते हैं। हाँ, ये नीके रहू। हाँ, नीके एक हाथ दिन के चले। समय छलै हँ, जे कि कहू से आबै छली तऽ कुर्सी हाय रे दियौ। हमर भैया, हाय रे हमर भौजी। भोजन हम कर तऽ रहा है। कोनो हाँ, पूछत हाँ। अछि नहि भैया भौजी ए भैया के। भोजन कऽ ले ने। करो करो। कुर्सी दियौ भैया के। भोजन करके आए हैं। की पूछबै यौ, की और पूछबै? और भौजी बढ़िया? हाँ हाँ। सादा सादी गाल नहीं निक लगैया, रंग दिया अखने एक बेर खाना छोड़ कऽ। पहिले खाना तऽ खा लिअ। पहिरे के छले सूट, कथी ला पहिर लेलहुँ साड़ी? अच्छा। पहिरे के छले सूट, कथी ला पहिर लेलहुँ साड़ी? एहि बेरका होली में गाछी में चलब ने, दुनू गोटे पीबै तारी। अरे साला कहीं के नहीं, तन बड़ा खेला कर छी। हाँ? अरे आरा में पटक के साला नारा तोड़ देंगे। हाँ? हाँ, आरा में पटक के साला नारा तोड़ देंगे, आ तेरे बहू के सामने पटक के चुम्मा हम लेंगे। गिरता गिरता। भाईजी जी देखियो केहन केहन बात कहै छै। क्या सब बोलते हो तुम लोग, क्या सब बोलते हो? हम जाए यहाँ से। तोरा तऽ एहन आगि पड़ैत रहै छै, एहन आगि। सदक गेलै हन भौजी। अरे दिया दिया, ई तऽ कुछो नहीं है। पहले जे होली खेलती है, सबटा कपड़ा खोल के चड्डी में बुआबै छलै। हाँ। सुनू ने, हम तऽ कहै छियै कि दीदी कहै छलखिन हँ, बिछाना उछाना कऽ कऽ रखने छियै, चलि जेबै उम्हरे घरे। हम तऽ कहलहुँ कि जे भाईजी के चाय लऽ कऽ दियौ दलान पर में, अखने हम एक बेर जे छै से होली ए खेले दियौ। दूर जाओ, दूर अरे जाओ। छोटका तुम साले सब तोरे मजाक करो, हम चलते हैं। ओ हम अरे जा, बैठू। बैठू ना, मच्छर काटैया की? भाईजी जाथिन अरे ने, चाय यहाँ लऽ कऽ पे आबै छियै। वो भैंसुर वाला बात है, यहाँ पे हम क्या करें? अच्छा अच्छा अच्छा, कहलियै नहि तऽ चलो ने एक बेर जे होली खेले लै छी। अच्छा। तोरे दुआरे तऽ साले एलियो हन हम। ओ ताहि दुआरे एको बेर भौजाई के खोजबो नहि केलहुँ हन, सब बुझै छियै बौआ। इम्हर आउ, इम्हर आउ। आबिते माता सबसँ पहिले भौजी तऽ पुछलियै कि नहि पुछलियै? कसम से भौजी, सबसँ पहिले अहीं दऽ हम पुछलियै। हाँ, भौजी के की पूछब, बहुए बेतैयो। अच्छा भौजी के दियौ, मिठाई दियौ, मिठाई दियौ भौजी के। हमरा तऽ एको बेर नहि कहलखिन हन जे केना छी नहि छी। आब तऽ मतलब कहलखिन कि भौजी केना छै। अरे कनि मिठाई बड़ा दो ना, नीक मिठाई दो ना भौजी को, जो है, मिठाई दो। खाउ अहाँ, हम सब मिठाई खेबे करबै। भाईजी खाना लगे तो ये। नहीं बउआ, खाओ खाओ। कहलन दीदी देखी ने ई साड़ी केहन लगै छै। इएह साड़ी लेलकै बौआ? हाँ। एहन साड़ी हम पहिरबै कर देह पर नीक लगतै? कहलखिन कि होली के दिन इएह वाला साड़ी हमरा पहने ला, कहलखिन अहाँके देह पर बड़ा नीक लागत, नीक लगतै ने ये दीदी? हाँ, तऽ ई साड़ी अहाँ लैया? हाँ दीदी, ई साड़ी हमरे ला लेलखिन हँ, कहलखिन हँ कि से इएह साड़ी पहिरब, आ हमरो बड़ा पसंद पियर साड़ी। हाँ। अच्छा, हर बेर अबै छलै हन तऽ हमरा ला साड़ी साया सब लऽ कऽ अबै छलै, एहि बेर बहु ला, हमरा ला कहाँ लौने है साड़ी? आँय? कहलनि दीदी ये देखथिन ई वाला चूड़ी केहन लगै छै, नीक लगै छै कि नहि, देखथिन ने। हम तऽ ओना मोटी वाला लहठी पहिने छियै, लेकिन कोइ नहि, सीपो के चूड़ी है ना तऽ पहिर लेबै, नीक लगतै। ई हमरा ला लेलखिन हँ, कहलखिन हँ कि पियरका साड़ी आइ पर मैचिंग कऽ कऽ चूड़ी होली के दिन पहिरे ना, हमरा बड़ा पसंद चूड़ी। हाँ, नीक लगै छै ने? अरे कहलहुँ भाभी के ओ सोना वाला कंगन देखियो ने जे लऽ कऽ एलियै हन। भाभी देखियो कंगन कते सुंदर बनबेलियै एकरा लए, सोना के कंगन। के माय के माय, सोना के कंगन, ये तो हमरे पर नीक लगतै। जा जा दीदी, ये ओ पहिरे छै कि अभी हम नहीं पहिरलियै, हिनकर कहला में कि से हम पहिरबै होली के दिन, नीक लगतै। हाँ, बढ़िया छै ने? सोना के कंगन होलिये के दिन अही ले ना? हाँ हाँ, हमरे ला। आती भी नहीं देखे ना, सैंठ लेलखिन, कहलखिन रात में मार लेबे ला। एगो बात पता है छोटकी? हाँ। पहिले जे बौआ बाहर परदेश आबै छलै तऽ अन्ना अटाची हम खोलै छलियै हन। ये दीदी, शादी बियाह नहीं भेल छलै तऽ अहाँ छलियै घर में, तऽ अहीं ने खोलबै कि दोसरा के खोलतै? सही आ आब बात। तऽ हम अपने चेत अपने अपन हम सब तऽ कुछ दादी जेली अपने खोली। चलि एलै तऽ दादिया ने खोलतै, हम कोना खोलि सकै छी? कहलियै भैया। हाँ बउआ। सोचलियै हन जे एहिबेर घर जे छै से बनैयै, बुझल हक? आ घर जे बनैयै तऽ गाँव घरमे की बनैयै, ई घरके एतै रहऽ दै छियै, बुझल हक? एतै रहऽ दै छियै आ कोनो बढ़िआँ जगह जमीन लऽ कऽ, बुझलियै भौजी, बढ़िआँ जगह जमीन लऽ कऽ सोचलियै हन जे एहिबेर घर बनेबै। पाइ छौ रौ ओते? की कहियो, जे छै से जमा कऽ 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 सब पाइ रखने छलियै हन, आओर किछु पाइ एडवांस मालिकके कहलियै देतै, आ पाइ मिला कऽ एकरो कहनाम रहै कि जे यौ घर दुआरि लए कहिया तक दुख काटब, एगो बढ़िआँ बना लिअ, जीते जिंदगी ने सुख करब। तऽ ताहि दुआरे जा कऽ जे छै से कहलियै घर जे छै से एगो बढ़िआँ बना लेबै की ये। हाँ, तऽ कथी करते, एहि घर में कते दिन ले रहबै? यहाँ पैसा टाइल्स मार्बल सब लगा लेबै की? सब में टाइल्स मार्बल लगा आ ये टोटी सब लगा दे देख। पानि रहतै के पगली, टूटी सब नहि झरना लगा रहतै, दे। झरना रहतै। बउआ, कहलियो मेन रोड में जे जमीन लेबही, महंगा बड़ा बिका हेरो। 25-50 में भऽ जेतै ने, लगा देबै 25 लाख 50 लाख की? हाँ, आब किया ने 25-50 लाख रुपया निकलतै, किया ने निकलतै? आब तऽ कमा कमा के तहिया तहिया के धैने छलै हँ ना, सबटा दादी के पास में जमा कयने छलै हँ। जहिया जे हमर सिया कहलकै कि रे बौआ, दही 50,000 रुपया, ईटा गिरा के कसिकमियो के घर बना लै छियै, तहिया तऽ लुत्ती लागि गेल रहै, एकोटा पाइ नहि निकललै। तहिया कते कमाइ रहै? तखन 10,000 रुपया दरमाहा आ रहै। चुप रहू अहाँ, की बाजब, की बाजब? तखन कते दरमाहा रहै? 10,000 रुपया दरमाहा रहै, ओहिमे घर देखतियै कि हम घर बनैतियै गो? हाँ। भैया के 50,000 लाख रुपया देतियै गो। अच्छा। आब जाके कंपनी में रहलियै, दरमाहा बढ़लै तब ने हम जे छै से जमा कऽ के बनबै गे दैया, गे छियै। दैया। कोनो बाबू वाला पाइ छै हमरा जे बना रहल छै? अहाँके तुरंत मे आगि धऽ लैये। कथी आगि धरतै? जे केने हमरा सबटा दादी सिखा पढ़ा के, अहाँ के दादी जे या फेर सबटा देखो, सिखा भैया, सिखा के सबटा गलत माथा बात। पर चढ़ाउने या। गलत बात, गलत कथी बात। गलत बात? अरे कथी गलत बात? हम कथी गलत कहलियै? देखो, आँय? पाबनि तिहार के आइये दिन छै, हम दीदी, एलहुँ हन। केहन बात बोलै छथिन आ इन घर बनेलखिन तऽ जाके हम कुछो कहलियै? ए, चुप रहू अहाँ। अहाँ लबर लबर कनि कम करू, छोट छिट छोट जी रहू, ए। जेठ बना के कोशिश नहीं करू, देखो बोलने कोशिश नहीं। बोलने दो, बड़े हैं वो, बोलने दो। बाजू वहाँ, बाजू वहाँ देखो। जहिया संसार में रहिए, एक साथ रहिए, तहिया त माय के माय एक रुपया नहीं निकले। याद दिया उ दिन की बिसर गेलिए? आँय? नहीं बाजू, तो सब बाजू। पोस पाल के हमर से जवान क देला, आय दू टांग से चार टांग कर देला, आय आ से चार टांग क के दादी घर में चली। अहीं जनमेने आब जे छलियै जे दादी कहे से अहीं से। जनमेने छलियै हम। आइये दीदी, हम अहाँके काहे हो हल्ला करता है तुम? अरे हो काहे हल्ला करता है? केना ने करियै? इएह दुआरे हम गाँव नहि अबऽ चाहै छियै पाबनि तिहार मे, इएह नहि अबऽ चाहै छियै। अच्छा। भौजी के बात जे रहै जे छै बिक सन के बात बाजि कथी दै छै। बिक्सन के बात रहै छै हमर? अखन 50 लाख के घर बनबै ला होत जमीन लऽ कऽ, आँय? आ तहिया 50,000 नहि निकलल। आइये तऽ कोनो 50,000 बाबू वाला नहि। पाइ हम रखने छी कि अपने कमा कऽ अनलियै हन हम? वएह तऽ, आँय? दे आ, दे तू सब किया बना ने देलियै, तू किया ने कमाइ बजै लायक छको? भेलै हन, कमाइ अरे लायक। हमको क्या कहते हो तुम लोग? तुम लोग हमको क्या तुम्हारे करते साथ हो तू आपस बदतमीजी में? तुम लोग अपने करते हो। कर कऽ जे थित एकटा भौजाई लऽ लै छियै कहाँ कहलकै एक पला साड़ी लऽ लै छियै होली में नहीं का पेरते हमर भौजाइयो बाहुला तो सब सामान ललकै हन आ भौजाई ला कहाँ आ भौजाई ला अरे कहाँ हम भौजाई नहीं- सब दिन केलकै सब बड़ उतल गए तो चित्रा के झटक में लुत्ती लागल भौजाई अरे के छोड़ो लुत्ती ना। लागल ये दीदी ये दूसरा बात के नहीं बोलो चीज हमर पर घर काहे अरे चुप हो, बोलने दो, बोलने दो, बड़ी है वो, बोलने दो। काहे दूसरा के चीज बोलते? मनसा चुप, चल चल तो सर, चल नहीं आब कंगना घर में नहीं आब। दादी या ना त यहाँ दादी यहाँ के सब कुछ या दादी ला लाओ लो बाप ला लाओ लो अपने सूट बूट पहनने छी। ओह। आय कहाँ भेले हमरा से त फटलो कुर्ता ल लिए, कहाँ भेले हमरा त साड़ी ल लिए, कहाँ ल लिए? अरे नहीं लाया है तो हम आ बजबै तो हम बड खराब तिलबी खनी नुनिया मिरचाई हम। अरे हम नुनिया यही खरीदा मिरचाई। देंगे आपको ऐसा हमरा नहीं चाहिए, दियो अपन बहू के। अरे नहीं दियो। लाया है तो अपन कोई अपने बात पास नहीं है, हम खरीदेंगे। चल ना तो खरीदेबे, चल ना क्या तो। खाएंगे जो है, क्या खाएंगे, मुंह खराब हो गया। My इधर हटाओ, हटाओ, खाना देखिए, हटाओ। केना बोले लगले दीदी सब ये, दिन का हाँ? लड़ाई झगड़ा ये सबको जो है अपना सो घर में जब कुछ करे है तो हम जाकर बोले छी किसी नहीं नहीं, सब हाँ? दिन जो है लड़ाई झगड़ा वाला बात रह ही गया यहाँ घर में साला, इसीलिए खाई खटखट हो रहा था तो हम बोले कि अलग हो जाते हैं, कभी लड़ाई नहीं होगा। और जब अपना कमा के खाओ फिर भी जाके इसको कष्ट हो रहा है, फिर भी कष्ट हो रहा है। डार्लिंग, अरे तुम काहे उदास बैठी हो? क्या हुआ रे तुमको? आज होली है, आज होली के दिन में लोग हंसी खुशी रहता है, आ तुम उदास बैठी हो। अहाँ के पिया के अलावा और कुछ सुझैया? कोना ने मुंह फुला के बैठू आय? अच्छा देखियो त अहाँ के आगू के यहाँ के छोट भाई कते तरक्की करे है आय? जमीन लऽ के कोठा के घर बनेते कते रुपया पैसा लऽ के एलै बाहर से, और अहाँ सब दिन नीचे के नीचे रह गेली। देखो डार्लिंग, वो जो मेरा छोटका भाई है वो अपना मेहनत से कमाता है, हम अपना मेहनत से कमाते हैं। मेरा भैयारी है, आगे बढ़ेगा और बढ़िया बात है ना। हम देख के छाती फाटत, हम नहीं चाहे छी कि अपना सबसे आगे वो बढ़े। निश्चय। मनसा के तो कुछ नहीं फुराई, कुछ नहीं समझ में आवे है। की करिए, की करिए एहन काम जे कि सांपो मर जाए लाठी नहीं टूटे। अरे होली के दिन में तो सात खून माफ रहे छै, किया नहीं यहाँ होली में कुन न लियल जाए? यो क्या हुआ? सुनो हमर बात। क्या हुआ तुमको? हम चाहे छी कि अहाँ न हाँ। अपन छोटका भैया के हाँ। मार दियो, हाँ? रास्ता से हटा दियो। ये क्या बोलती हो तू? सही कहै छी। मेरा भैयारी है, भैयारी को हम उसको सब कहीं के अतबे पी ले हन। उसको मार के देखो। अरे ओकरा अपना सबके रास्ता से हटा देबै ना तो जते जमीन जता है सबटा अपन भ जेत। हर ओइ मगिया के की छै, ओइ मगिया के की छै? ओ त बाएं हाथ के खेल है, सिया के मरला के बाद तो ओने से समाते रहते, ओकरा त गुदानबै नहीं और आइ ने काल ओकरो मारि देबै। मैं भाई के कैसे मार सकती हूँ? अरे धन संपत्ति के आगे में, पाई रुपया के आगे में कोई भाई भैयारी नहीं, कहे बाप बड़ा ना भैया और सबसे बड़ा रुपया, बुझलो ना? देखियो खाते बची, सुनो हमर बात। तुम क्या चाहती हो? हमर बात सुनो। हाँ। हम बस अतबे चाहे छियै बोलो। कि आइ होली छै, हाँ। बढ़िया मौका छै, होली के दिन में सात खून माफ रहे, एहन मतलब केहन केहन कुन्नह लऽ लै ही। हाँ। तो क्या करे? ताहि दुआरे आइ के दिन में हाँ। ओकरा मारि दियौ। भाई को मार दे। हाँ। भाई को ओकरा प्यार से बचाओ, अरे ओकरा साथ बैठ के दारू पियो, वएह दारू में जहर मिला के ओकरा पिया दियौ। सांपो मर जेतै और लाठी न टूटतै। डार्लिंग, तुम जो बात कहे हो तो हम यही करेंगे। पक्का? तुम्हारे खातिर मैं अपने भाई को आज होली के दिन में खत्म कर देंगे। Oh, बौआ भाईजी अहाँ ओ तोरी में पूरा टाइट छियै यौ। बौआ बाबू हाँ, हाँ। देख लक भैया के है फ्लाइट से। एकदम ला के दारू चल रहा है सरकार खुशी सबके छे गोर लगता है कल राति गोर लागै छलै धक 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 एगो हाँ? दूर हम नहि लेबऽ तऽ ओ मना कऽ देलकै जे छै से परिवार कहलकै आइ के दिन में नहि पियू खाओ पैक भैया रे दो नहि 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 बाबू छै इम्हर काका सब छै आब नीक लगै छै सबके सामने में गप बाबू के हाथ आ से तू बड़ भए छक तोरा सामने में बैस कऽ पीबै हम अरे बुरा न मानो होली है आज कोई बड़ा कोई छोट नहीं है सब बराबर है बराबर है बाबू के कन घसकन कन मुन्ना चला कन कहलियै बाबू हो देखक बौआ। ने अंगना में पुआ बनैत हेतै नेने आबो ने ठीक छै पर हम नेने आबै छी हाँ नेने आ पुआ पुआ नेने आ। आ काका हाँ अरे आप भी कहीं घसक जाइए तो मेरा दोनों भाई का मैटर है एक तो कहलियै हमरो काका कने- ओ हाँ। जा ने जोगिंद्रा के कहियो दऽ देतौ एगो आधा तोरा हम पाइ दऽ देबै जा तो दऽ देबही ना हम दऽ देबै कहियो कि जे आधा जे छै से एगो दऽ देतौ एकदम जाइ छौ कहि देबै जा आब ए लाबऽ ने, ई डबरी खेलैया लाबऽ। होली हो बाबा खेलैया होली शिव माथा पर शिव माथा पर बाबा खेलैया होली शिव माथा पर हो खेलैया होली हो खेलैया होली ओ खेलैया होली हो खेलैया होली शिव माथा पर शिव माथा पर बाबा खेलैया होली शिव माथा ई कोन बात भेलै एके गो लगेलक आ दोसर लगेबे नहि बौआ केलक हम पूरा टाइट है हम पूरा टाइट है और पहले तुम पहले पियो ए पुआ बधक ने पुआ बधक ने नहीं। देखै ए पुआ लाउ ने ये हैया भेजै छी छानि रहल छियै जल्दी दियौ ने बना के आँय? बाबूजी भऽ गेलै। तखन से बनालो ने भेल ना आँय? कनका बनेलियै हाँ, ने, जल्दी आँय? जल्दी दियौ जी जखन से अयला ने छानै छलियै तऽ ठंडा हो जैतै आ ठंडा मे नहि नीक लगै छै खाय मे की कहू कनिया आँय बौआ नहि आ बड़का हाँ से कत्ती ने दारू पीने छै से नहि छै बताह छै पी के भाजी दारू पी लेने छथिन खूब खूब पीने छै सखी तऽ आ से कहि रहल छै छोटका बौआ के दारू पियै लए आँय? गे माय गे माय भाईजी केहन छथिन आय बड़ हो का छोट भाई के कहै छै दारू पिएला भैया के कहि देथुन कि ओकरा दारू शराब नहि पियतै छोटका के हम बड़का से मुंह लगैये आय हमरा उदा नहि छै आ पी लै छै तऽ हमरो ठोटिया दै छै डोरे हम तैं नहि कहै कहियो समझा बुझा देथिन से नहि तऽ हम पिएला कहि देबे लेकिन करबै अपना भरि लेके जाथिन। ठीक छै दऽ आबै छी ठीक जाइ छियै दऽ आबै छी कहलियै भाईजी हाँ बौआ देखियौ हमरा अहाँ देलियै हन आ अहाँ नहि लेलियै अहाँ लियौ ने बात ऐसा है नहीं, बौआ, नहीं। गिलास फूटा है फूटा है नहि फूटा नहि है। नहि अरे, ई हम पीबे नहि करब तऽ अहाँ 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 अरे ई ई भऽ गेलै ई भऽ गेलै बेईमानी वाला बात देखक भाई भैयारी में छलबाजी बेईमानी नहि हेबाक चाही अरे दुनू में बराबर बराबर रहबाक चाही बात बुझने एक के तऽ काहे हम नहीं पीतियै नहि हमर कनिया मना केलकै आ ऊपरसँ दोसर तू कहै छक अगर पीबऽ लए तऽ चलऽ जे छै से आब दिन जमाना के देखलक हन कहिया की हैत हमहूँ बाहर परदेश चलि जायब तूहूँ जे छै से कहाँ रहबऽ तऽ दुनू भैयारी होलीमे मिलली हन तऽ दुनू भैयारी अरे जे बौआ छै ले, घिस ना घिस ना बाबू एलै हो नुका हेले बौआ हेले ई खूब अरे डर लग बाबू तो जा ना तू बोतल है तू जा कहलियै की हाँ जे हम सब बैसल छलियै जाने तू उम्हर अंगना में जे छै से बा किछो तऽ देखलियो बौआ तोरा सबके राखै आब ओ भाईजी के मोन छै कनी होली छलै तऽ। जब बेटा जब जुआन भ जाए अब बाप के हेटे के रहे के चाही बेटा आर से पुआ खा कऽ देखऽ पुआ खा कऽ से तऽ कनी लाज लागि जाने जाइ छै जा अंगने में जाके पुआ खा कऽ ऐ पी के जब ही कनिया ना तऽ बजतौ कि नहि बजतौ से कह आँय, आब होली छै हम कहियो पियै छियै होली में भाईजी के मोन छै पियाबऽ के तऽ हमरा सब चीज पियै छै खराब छै तू तऽ कहियो पीबो नहि केलही हम आ नहि से पियै पी रहल छलियै आब हिनका मोन छै जे आँय। पीबी तऽ भाई भैयारी कहतै तऽ केना नहि पीबी देखा बाबू एते दिन पर भाई हमर छोटका होली महीना में एले होली के संग आ, जा ने। ठीक छै बा, हम जाइ छी जा ने काल्हि नहि पीबै यार पी रहा है तो इसमें आपको क्या जाते हैं उठाबो उठाबो हम इसलिए बाबू नहीं दुआरे एकरा जाते। छुपा देने छलियै हम उठाबा रुको, उठाबा हम तो पी लेते हैं बाबू के सामने उठाबा उठाओ लहक तुम खींचो ना खींचो क्यों अबे ए महकै छै महकै छै ना कुछ महकता है पूरा तुम पी लो बुआ, हम नहीं पियेंगे, क्योंकि इस दारू में जहर मिला हुआ है। पीते राम पीते मात्र राम नाम सत हो जाओगे तुम, रास्ता साफ हो जाएगा। क्या हुआ बुआ? भाईजी। हाँ, बुआ। कहलिए कि दारू केना अजीब बुझेले हो। अरे कुछ नहीं है जी भाई, अरे बिहार में दारू बंद है ना, तो लोकल ब्रांड मिलता है बुआ, लोकल ब्रांड मिलता है साला, वो खरीदा में अजीब जेना बुझा रहल छै, जेना बुझा रहल छै पूरा शरीर जे छै से। ये तुम्हारा आखिरी होली है, जितना एंजॉय करना है कर लो। भाईजी, आब हम नहीं पीबो। है बुआ, काहे ना पियोगे? अरे बा- अभी कुछ नहीं, अरे एक पैक में तुमको माथा चकराने हम लगा। नहीं पीबो। अरे जब तक तुम पियोगे नहीं हम ही नहीं पीबो, तब तक रास्ता खाना साफ होगा? कुछ नहीं होगा बुआ। अरे पियो पियो, अरे पियो। तुम्हारे लायक है मेरा पत्नी बहुत दिक्कत में रहती है। तुम जो चले जाओगे ना इस दुनिया छोड़ के, तो मेरा पत्नी के मन खुश हो जाएगा। तुम्हारे मरने के बाद तुम्हारा जितना सारा संपत्ति है भाई, मर सरधुआ, मर टुनकी वाला, आब जाके हमरा कलेजा के सुकून मिलत जब तू मर जेबे, एहि दुनिया छोड़ के चलि जेबे तब। हाँ, तोरा मरला के बाद तो वहना सारा जमीन जथा, तोहर वाला पाई रुपैया सब तऽ हमरा दुनू प्राणी के भऽ जेतै। मर जो, छरपटै जे छै जे तू तऽ देख ना, हमरा बड़ा नीक लगा। छरपट्टो छरपट्टो, मर तू, मर टुनकी वाला। तोरा मामूली हमर घर वाला दारू नहि पियलकै। अरे ओहिमे तऽ जहर छलै, तोरा रास्ता से भेजे के दवाई छलै हन। भाईजी, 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 भाई। श्रद्धवा, मर अहिना तरफ तरफ के मर। एकरा तरफ जे देखै छी तऽ हमरा बड़ा सुकून मिलैया यौ, बड़ा सुकून मिलैया। हमरो घर वाला बड़ा चाल चलबैया, चूल्ही तर बैठ के खैती के घर में, घर में छान ले जेतै, आराम से बैठ के खैती के से नहीं तखन कहाँ पिए छै। गे माय, गे माय, हमर भैंसुर दियादनी एतऽ पर की करै छै? तऽ हम दिमाग लगल, हम जे अहाँके बतेलहुँ तब ने अपन भाई के दारू में जहर मिला के पिया दियौ, तो वह पिया देलियै। नहीं तऽ ई रहितै तऽ काज हो जेथिन। केकरा दारू में जहर मिला के पिया देलखिन? अरे के दोसर से बात करै छी, चलू ना। केकर बात करै? गे माय, गे माय, गे माय, गे माय, बुझ पड़ैया हिनके दारू में ना तो जहर मिला के पिया देलकै या। गे दैया, गे दैया, गे हमरा घर वाला के दारू में जहर मिला के पियाइए देलकै। गे गे, हमर दियादनी के त झूठी देले, हमरा घर लाके दारू में जहर मिलाइए के आ पियाइए देलकै, हमारी ये देलकै। ये बाबूजी, ये बाबूजी, ये देखते ना, ये बाबूजी, हमरा घर लाके दारू में जहर मिला के आ पियाइए देलकै। ये बाबूजी, बाप रे बाप, बेटा रे बेटा, ये ना बुझाइ चलिए। के हन भौजाइया चलै से अपन दियोरवा के आ कसैली मारिए देलकै। बाबूजी रे, बाप रे बाप, केना रहबै बाबूजी? आओ। मगर जोड़बै के ओकरा ओइ लोक के रहबै। रुपैया पैसा ओकरा दे के लै गेलै, हमरा घर वाला के मरबा देलकै। रे बाप रे, के होली में दुश्मनी के बदला लै लेलकै। के दया गे, के ओइ दुश्मनिया के कथी ले लेल चलिया, कथी छीन लेले चले जा, हमरा के मार देलकै। के दया, के दया। ककरो लीक दे देबो। मगर बाबूजी, हम ओकरा नहीं छोड़बै। छोड़बै कतऽ? हम ओकरो खून के बदला बदला खून लेबै ओकरा से। ओइ गाछी के छोड़बै पार ओकरा। में फोड़ के मार देबै, छोड़बै। अरे, ई दादा छुट्टी ना मारबै यार। कतौ नहि जाब, हमर नैहरे चलै छी की, ओते कुछ दिन रहब। पैसा जल्दी चलो, सोते की छै? पुलिस थाना आबो एहिसँ पहिले निकल चलू। सही खूब रहब। कहाँ चलो रे? ओइ तार के पार फोड़ देबो। दऽ के सरिया के पी सम्पति ले जादे लोभ छलो सम्पति के रे है कनियो आगे तोर डैना तोड़ देबो डैना। आगे हमर घर वाला कथी कह चला, कथी कह चला जे तोरा घर वाला के मार देले आ? कि तोर दिल दुखाई न चलावा, दिन रात तोरा पीछे पीछे भौजी भौजी जहिया से हमर घर वाला तहिया से तोरा करे चलावा। वो करिया के एगो गलती चले ना जे कल के कमा खटा के घर द्वार बना सब कुछ बना तैला तोरा मन में लोभ घुस गेल तो मांग लेते रुपया पैसा ले लेते तू ये घर द्वार, मगर हमरा घर वाला के तू नहीं मारते। ऐसे तू मार देबो नहीं तो छोटका मरले तो नहीं तो तू मार देबो बेन हम बेचे के बेचे रहब रे है इहे सब छौ दिमाग रे है नीक नहीं भेल सोचल है की मिललो तोरा मरला से है इहे सब होइ छै दारू में जहर मिला के आ सरिया के पिया के मारि देलही ने है। हमर घर वाला एते दिन पर आयल छलै कि जाइ छी होली में सबके संगे होली खेलब नीक से पबनी तिहार चलै आ से तू दुश्मनिया हमरा घर वाला के दारू में छोर मिला के दुनू प्राणी मार देले। घर वाला के तुझे की मार देले। एहन ने हम बुझै छलहुँ एहन बेटा हमर कुपाप तर निकलल से कुपाप पूरा जनता जमीन तू अपने नाम से लेकर आ लेते और चीज ले लेते मैं तो चल जाती मगर ये काज तू सब नहीं करते। देखलिए दर्शक बंधु यो पहले लोग के दूसरा से डर लगे चलिए कि बाहर भीतर जाब तो दोसर आदमी मार देते, मगर अब तो अपने से डर लागे लगले है। देखलिए हमर घर वाला कनका सोचल के कि घर द्वार बनाए दूगो रुपया पैसा है हमारा दियादनी के देखल नहीं गेले। होली के दिन में हमरा घर वाला के दुश्मनी निकाल देलके आ दारू में जोर मिला के पिया देलके हमरा घर वाला के मार देलके। तही के चलते वो सबके कहै छी होली के दिन में अपने घर में खाओ पीओ रहो, दोसर केकरो से नहीं सलाह रखू, कतौ नहीं जाओ, अपन पराया केकरो से नहीं जाओ, नहीं तो जे हमरा घर वाला संगे भेले से वो सबके संगे हो जाए।